आब यदि पैर, हाथ, माथ, गर्दन दुखाइत हुए ने तऽ ककरोसँ दबैके जरूरत नहि अछि, ओकर लेल मशीन आबि गेल अछि। अहाँ सब बहुत ई मशीन के देखने हेबै रिव्यू, लेकिन हम ई खास कऽ के एहि दुआरे अनलहुँ हँ कियाकि ई आब बहुत सस्ता भेटऽ लागल हँ, बहुत रीजनेबल प्राइसमे भेट जायत। अहाँ सब देख सकै छियै एकटा ई मशीन भेटत जकरा एकरा ऑन, ई जे बटन छै एकरा प्रेस केने रहबै 5 सेकेंड तक तऽ ई ऑन भऽ जायत। एकर बाद एकरा देख सकै छियै पूरे घुमेबै ने एकदमसँ गुदगुदियो लागत आओर मतलब सच में फील आयत जे केओ पैर दबा रहल अछि। तऽ आब ककरो जरूरत नहि हैत। बहुत से लोकके रहैत रहै छनि, पैर दुखाइत रहै छै, सबसँ लेडीज सबके जेनाकि रहै छनि हुनका सबके दुखाइत रहै छै, ककरो कहियो नहि सकै छथिन पैर दबबै लए, तऽ ओहिके लेल बहुत ही सुन्दर अछि। कनिको देर आराम करै लए जाउ तऽ ई बस ऑन करू आओर आराम कऽ लिअ, एहिसँ दबा लिअ, बहुत ही सुन्दर अछि। आओर अहाँ सब देख सकै छियै कतेक सुन्दरसँ कऽ रहल अछि। आर एहिमे ने 3टा मतलब स्पीड 3टा देने अछि, फर्स्ट सेकेंड थर्ड, मतलब 1 स्पीड, 2 स्पीड आओर 3 स्पीड। तऽ बहुत ही सुन्दर अछि। यदि अहूँ सबके ई पसन्द भेल हुए ने तऽ एक बेर कमेंट्स में लिंक या पीपी टाइप कऽ देब, हम एकर लिंक दऽ देब। बहुत रीजनेबल प्राइस में अहाँ सब